जा ई तऽ सुति गेल। खाइत कला तऽ संतोषे ने रहै छै। हमरो सती भात खा लेलकै, एक मुट्ठी भात छोड़ि देने रहे आ कोनो ठिनी सुति रहै छै आ खर खर मारैत रहै छै। पता नहि गाँजा पी के आयल रहै कि कोनो नशा करि के आयल छलै, खा नहि लगै छै। यौ यौ। हाँ। चलू ने घर सुतै ला यौ। यौ। हे। घर चलू ने सुतै ला, नहि सुनै छियै यौ? चलू ने घर सुतै ला। हे, गर्मी लगै छै घरमे, हम बाहरे मे सुतबै, जो तू। बहरे मे सुतबै तऽ सुतल रहू आ हम जाइ छियै घर सुतै। हूँ। असगरे तऽ नीने नहि होइ छै, बकनेरा बात नहि बुझै छै। लागै छै कतौ से आयल हेतै ने, थाकल ताकल छै। जाइ छियै, जाइत देबै। यौ, टांग सीधा करू तऽ। एको रत्ती थाव लगै छै कोइ आबि कऽ जातबो करै छै, बुझाइ छै ई पक्का गांजा पी के गेल छै। एतेक इसको फोप काटै छै ने, एहि अंगना से ओहि अंगना तक के लोग सुनै। लागै छै गजे पी के गेल छै, तब तऽ एहन के सुतल छै। सीधा भऽ कऽ सुतियै तऽ नहि जाइत हतियै हम नीकसँ। ठीक छै, कन्या करै छै, देह हाथ पूरा अथी करि देलकै यौ। नीकसँ सुतू ने, जाइत दै छी। नीकसँ सुतू तऽ। हँ। कहली हमर एहिठिना नहि सुतबै तऽ घर से फेर कथी लेलियै एहिठिना? घर में बहुते गर्मी लगै छलै, तब चलि एलियै। तऽ गर्मी लगै छै तऽ एहिठिना सुत ने। हँ, असगरे नीनो नहि लगै छलै। पागल जनी जाइत सब हमरे कप। पागल जनी जाइत सब, सबके के यौ? आँय यौ, तुरन्ते सुति जाइ छै, तुरन्ते नींद पड़ि जाइ छै। गए मोटकी गए। पागल जनी जाइत सब कहलियै, सबके के? तू या तोहर कनिया बुझल। हमर कनिया कतऽ से एतै? फेर दोसरो बियाह करि के रखने छियै। सुतल नहि दियै, लोग सुतल छै, ई खाली घर बाहर करी। हल्ले सुति रह। की कहू, कोई नहि कहबै एकरा। ये सुनू ने। गो बाबू गो गो पिचकारी। अहाँ उठू तऽ, उठू तऽ अहाँ। नहि सुतै देबही तू हमरा? चलू ने घर मे सुतब, चलू ने, असगरे नहि नीक लगै छै। घर मे कहै छै गर्मी लगै छै, हम एहिठिना सुतै छी, कहै छै एहिठिना सुत। सुनू ने, ओसरा पर सुतै छियै ने, ठाढ़ लागत तऽ मन खराब भए जायत, बुझलियै? घर चलू, बेना होक देब हम, चलू। तू जे जे कहै, जे जे कह हमरा ते से कर हमरा। बाते ने बुझैत रहै छै, वहीं लगल रहि जा तब। घर में सुति रहबै तऽ एते कहै लए नहि ने पड़तै। लगा। देखी तऽ हे रे, नहीं है ना वो ना नहीं जाएगी छै। अरे जाइ छियै, राम लाल भैया के उठाबऽ पड़तै। एते नाटक करै छै ने, देखै लए तऽ एक जाके छै आ नाटक कते बड़का बड़का करैत रहै छै बाबू। नहि तऽ देहमे कते बल छै, देहमे अकेला भैंस के दूध पी कऽ एते जाके मोटा के भए गेल छै। हाँ हाँ, घास काट चलू आहा, हम गाय भैंस चराब, गहूमक खेत में सजनी आहा संग प्रीत। आहा रहा अदर अदर, हम कनि रामलाल भैया के उठा लै छियै, तब दुनू गोटे मिलके जेबै भैंस चरबै ला। रामलाल भैया, अरे बाप रे बाप, स्वामी से भोरे उठा देलो। गौरव भैया, उठा, भैंस खुले, चल ना, बहुत लेट भए गेल तो सबके भैंस खुलि गेलै भैया। ओ जे भैया के उठा दियौ ने, भैंस खोलते ना। गेलै, सब खोल के चलि गेलै भैंस पारी गाय सब। बाप रे बाप, कुम्भकर्ण नहि नींद लागि सुतल छलै भौजी। हे जाउ अहाँ, भोरे भोर चलि आबै छी डिस्टर्ब करे ला। हाँ, उन्हें डिस्टर्ब करा छलै भैया, कहने छलै भैंस खोल लिया ना, हम आबि के उठा दे। एक तऽ 3-4 बजे नीने पड़लियै। कहै चोरी करे गेल छलियै की? गरमे एते करने रहे ने अहाँके भैया, एते सुति गेल छलै। 2 बजे तऽ उठे गेलैये गेलियै घर। आ भैया जेतै कि नहि से अहाँ पूछि के बताउ ने, भैंस कम बान्हि देने छै टाट मे। आइ नहि जायत, आइ हमर भैंस नहि खोलतै, अहाँ जाउ। लिअ तऽ हमरा कहने छल आबि कऽ कहि देब, हम कहि देलहुँ, कहि देब हमरा नाम के आयल छलौ। हेतै कहि देब। नींद खोलतै ने तऽ काल्हि हमरे से झगड़ा करतै। कहने छलौ आइ कऽ देलक से नहि कहली, ओकर मुँह बीच एकदम गले लाग उठै। जब सुतै लए नीक लगऽ लगै छै कि चलि आबै छै डिस्टर्ब करै लए। रामलाल भैया कने हमरो उठा देलक। भोर के भैंस चरबै लए जाइ छै, मसाला आदमी करे भैंस चरै छै बढ़िया से। यौ रामलाल भैया, भैया यौ, यौ रामलाल भैया। ओए के छी रे? हमर छै एगो आदित्य। के हम? ओ भगवान, उठ ना। हे भगवान रे। हाँ चलो भाई सरवा। भैंस लो खोल लियो। हाँ। ना कर ना, हमार भैंस खोलना नहीं बुझलिए। हाँ। काल खिना जे हम तोहर भैंस खोलना जेबो। हमरा 2 बजे रात के सुनलिए तते मच्छर काटे छलो, आ कनिए कला सुतबो तकर बाद हम चलि आबै छी भैंस लग। हेतौ ने? हेतै से। हेतै, ले जो। बुझलिए, चाय पान चलते हमरे। हाँ, हेतै तऽ। ले जो। ठीक छै। ले आइ चढ़ा दै छियै एकरो, काल्हि तऽ हमरो चढ़ा दे, कोनो काम पड़ि जेतै। नींदे लागल रहै हमरा, थाकल तऽ सब रहै छै।